प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि उमेश कुमार निराला जी, जे उमेश कुमार निराला जी धनुषा शहीद नगर नगर पालिका प्रभावशाली नेता छथि आ एखन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में प्रवेश केलनि अछि। आ सबसँ पहिने दूधमती में अपने के बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। ई पार्टी में क्योंकि एहि बीच के 1-2 साल के अंदर में 2टा 3टा पार्टी परिवर्तन कऽ लेली, एकर पाछू के कारण सेहो छै किछु? नहि, एहिमे 2टा 3टा तऽ नहि। जैसे परिस्थिति एहन एलै जे जरूरी बुझेलै जे पार्टी परिवर्तन करेटा पड़तै। एकर कारण सब है, बहुत अच्छा कारण सब है। जेना हम जसपा नेपाल में लगातार अहाँके 15 वर्ष से 18 वर्ष के दरमियान हमसब काज करलियै। बहुत ग्रास रूट से काम कऽ के संगठन के काम करैत संगठन के एहन अवस्था में लेली कि शहीद नगर नगर पालिका हमसब मेयर वार्ड अध्यक्ष सब जीतली। लेकिन जीतला के बाद संगठने से एकटा दुर्व्यवहार आ बहुत पीड़ित टाइप के हम अपने भऽ गेली संगठने के माध्यम से। पार्टी तऽ अपने के वार्ड अध्यक्ष सेहो बना देलक ने? पार्टी जिम्मेवारी के हिसाब से अगाड़ी बढ़ेलकै तऽ ओहि अनुसार से काज करली, जनता ओहि हिसाब से विश्वास केलकै आ वार्ड अध्यक्ष निर्वाचित केलकै। लेकिन जाहि जनभावना से हमरा निर्वाचित केलकै ओहि जनता के लेल जब हम ओहि अनुसार से काम करे लगलियै, जनता के हित में काम करे लगलियै, तऽ ओ चीज हमरा सबके पार्टिए के कुछ बहुत एहन नेता रहे जकरा नहि पचे लगलै। आब ओकरा सबके किया हम नहि पचऽ लगलै, हमर कार्यशैली किया नहि पचऽ लगलै, काम करऽ के जे हमर जे जनता के बीच में जनता के कारण जनता के खास जे से उपलब्धि होते अनुसार से जे काम करऽ लगलियै तऽ पार्टिए के नेता सबके नहि पचे लगलै। ताहि कारण से जे है से ओहि पार्टी में बहुत किस्म के दुख पीड़ा के हम अपने जे है से भोगऽ के लेल बाध्य भेली आ भोगली। अच्छा, ओ के नेता छलै? क्योंकि आब तो अथी परिवर्तन हो, कोन एहन नेता रहे जे अहाँके ई एकरा अहाँ नहि पूछि सकलियै? चूँकि ओहिठाम तऽ ओहिठाम संगठने हमरा अहीं सबके हमरा निर्माण कयल सबके छै, अहीं अपने सब तऽ बड़का ओहिठाम नेता रहियै। पार्टी के नगर अध्यक्ष दिनेश प्रसाद यादव रहे आ ओ जे है से निर्वाचित मेयर से भी है आ ओहिठाम हुनके से हमरा वैचारिक जे है से एकटा ओ कोनो गलत नीति प्रक्रिया के विरुद्ध में हम आवाज उठलियै शिक्षा के विषय पर, जे शिक्षा ये जे पहुंच जे होबऽ के चाही, शिक्षा में जे जनता के जे होबऽ के चाही, एकटा बढ़िया प्रक्रिया से जे शिक्षा ओकरा सेवा मिलऽ के चाही, एहि सब में बहुत किस्म के नीतिगत ओकर जे है से समस्या सब देखली जकरा हमरा विरोध करना आवश्यक रहे। शिक्षा संयोजक रही हम तत्काल समय में, तऽ ओ हमरो जे है से ओहिके अवमूल्यन करैत आ बाईपास कऽ के जे है से एकटा नीचा देखा के चले के बात करलकै आ ओ जनता के हित में नहीं रहलै। शिक्षक सबके जे है से बढ़ुआ एम्हर ओम्हर करे वाला विषय सब में तमाम विषय में बहुत जे है से समस्या सब देखलियै। लेकिन अहाँके आ दिनेश यादव जी के जोड़ी तऽ बड़ा अथी छलै जे चुनाव जीतऽ से पहिने तऽ दुनू हरदम संगे रहै छलै। तो एकटा कहावत जे छै ने, नंग मासु के संबंध, वास्तव में हमरा दुनू गोटा के बहुत भाईचारा भी व्यक्तिगत बढ़िया संबंध रहे आ राजनीतिक रूप से ओकर जे है से एकटा हम हनुमाने बन के काम करै छलियै। पहला तऽ हमर लक्ष्य एकटा की रहे जे ओकरा हमसब पार्टी के उम्मीदवार रही बने ने, आ ओकरा जे है से कोनो भी परिस्थिति में मेयर बनाबऽ के से प्रतिज्ञा जगह केने रही, ताकि हम वार्ड अध्यक्ष में हारि जाए से हारि जाए, लेकिन ओकरा मेयर बनाबऽ के छै, ताहि प्रतिज्ञा में। हमरा सबके हिसाब से बौद्धिक लोक अहाँ रहियै, ओ आदमी रहे जब खर्चा बर्चा करै छलै, हाथ की करै छलै भगवान जाने, लेकिन मने आर्थिक हैसियत वाला लोक रहे तऽ हमरा सबके बुझल रहे। आ बौद्धिक लोक अहीं के रणनीति हिसाब से आगाँ बढ़ै छलै, से सब हमसब सुनै हम छलियै। जी, एहिमे कोनो जे है से झूठ नहि, एकदम सत्यता छै। हम ओकर रणनीति बना कऽ ओकरा तऽ एहन परिस्थिति से ओकरा जे है से मंतव्य देबऽ के भी अभ्यास करबऽ वाला प्रयास जे भी ओकर सिखाबे वाला है, ओकरा आइडिया देबऽ वाला है, सम्पूर्ण कर लियै। हम तऽ चीट में लिख लिख कऽ कॉपी के लिख लिख कऽ दै छलियै जे बजतै तऽ ओकरा जे है से धाक खोलतै तऽ बजतै जनता में, ताहि स्तर से ओकरा नेता बनौने छी। तो शिक्षक के सरुआ बढ़ुआ के चक्कर में विवाद भ गेलै कि औरो शिक्षक सरुआ बढ़ुआ से बेसी भी मेन शिक्षा प्रमुख कहि के जे एकटा नियुक्ति केने रहे हम सब कोई चुनावी अवस्था में 79 साल के जे संसदीय चुनाव के समय में हमरा सबके बाध्यता रहे जे नियुक्ति करऽ पड़लै, तो ओहि समय परिस्थिति रहे जे हमसब नियुक्ति करलियै विश्वनाथ यादव, लेकिन ओ तत्कालीन समस्या रहे शिक्षा में, ताहि दुआरे हमसब चुनाव भरि जे कि समय में आचार संहिता लागि गेल, हमसब कर्मचारी नहि लाबि सकै छलियै। लेकिन ओकरे जे बाद में गलत प्रक्रिया सब जे बढ़ऽ लगलै अगाड़ी, ओहिमे मेयर के भी पूर्ण रूपेण से सहभागिता रहे। हम ओ चीज बुझलियै तऽ ओकरा हम जे आब ई सब कानून विपरीत भी है, ताले तक सरकार के परिपत्र चलायल रहे जे प्राइवेट टीचर शिक्षक प्रमुख नहीं बन सके छै। तो ओहि परिपत्र अनुसार से भी मेयर के आग्रह करली जेकरा हटाओ, लेकिन नहीं नहीं मानऽ लगली। बहुत स्कूल सब में गलत गतिविधि सब करे लगले, मतलब शिक्षा शाखा के कोनो निर्णय नहीं एकल जे है से निर्णय जे है से पठा दे, तो ई सब हमरो जे है से बाईपासिंग के काम करे के विरोध करे लगलिए। तो अपने के जैसे मेयर डायरेक्ट हस्तक्षेप केलकै जे ओकरा कोई भी परिस्थिति में कोई जे से हटा नहीं सके, आ कोई मर्दावा नहीं हटा सके, एहने एहने वर्ड सब तो सुनली काने कान। आ तो हम कहली जे आब ई विषय वस्तु तो जनता जरे जुड़ल है, हम जनता निर्वाचित केने है तो शिक्षा स्वास्थ्य देबे के हमसब वचन देने छियै। तो शिक्षा में जे एकटा गलत प्रक्रिया गाड़ी बढ़ेल, एकरा लागी हम कोनो भी परिस्थिति से गुजरि सकै छी, लेकिन एकरा हटबे के है। शिक्षा के तंदुरुस्त करे ला एकटा ओकर जे प्रासक कहि के होइ है, प्राविधिक सहायक, ओकरा जे है से शिक्षा शाखा में कर्मचारी जे स्थायी रूप से अयतै तभी शिक्षा के एकटा बढ़िया अवधारणा शुरुआत होते। ताहि मानसिकता के विकास करे के लेल एते बड़का रिस्क लऽ के आंदोलनो करऽ पड़लै तऽ करलियै। ओहि आंदोलन के बाद मेयर हमरा पर लगायत के टीम सब जे मुद्दो भी केलकै, थुना भी भेलै, 13 दिन थुना में रहलियै, आपराधिक उपद्रव मुद्दा चलेलकै। ताहि कारण सबसँ जे है से ओहि पार्टी में थुनवा भेला के बाद भी पार्टी हमरा प्रति कोनो संवेद, जबकि ओहि समय में हम तत्कालीन ओहि टाइम में मध्य प्रदेश के युवा अध्यक्ष रही पार्टी के, आ निर्वाचन क्षेत्र नंबर धनुषा के 2 नंबर के क्षेत्रीय अध्यक्ष पदीय जिम्मेवारी पार्टी के होते में भी हम थुनवा गेलिए, जबकि जनून रूप से हम मतलब राजनीतिक रूप से एकटा जनता के हक हित के लागी आंदोलन केने रहिए, लेकिन थुनो में एली तो कोई पार्टी के कोनो रिस्पॉन्स नहीं, कोनो विज्ञप्ति नहीं, किछो नहीं, जेना एकटा लवारिस टाइप के छोड़ देलकै। ताहि के बाद अपने के तब जैसे हम आब असंतुष्टि बढ़ले, हम जनता के लेल राजनीति करै छी, जे पार्टी से जुड़लू पार्टी हमरा तऽ लवारिस जी का छोड़ देलकै, तऽ आब एहिमे हम कोन आधार से हम जे है से जनता के संरक्षित कऽ के गाड़ी लऽ के जेबै, तऽ हमरा बुझायल जे बाध्य भऽ गेलियै, ताहि दुआरे हम पार्टी ओहि समय में ओ सब परिवर्तन करलियै। ओ नेता सब केला नहि केलकै जे सांसद छलै हँ, ओतऽ के जिला अध्यक्ष छलै हँ, ओ सब केला अहाँके छोड़ि देलक असगरे? आब ओकरा सबके की नैतिकता भीतर में की रहे नहीं रहे ओ सब हम नहीं कहब, लेकिन कतौ ने कतौ ओकरा सबके हमर जे काम करे के जनता के नजदीक में रह के जनस्तर से काम करी, जनमुखी काम करी, से चीज ओकरा सबके नहीं पहुंची। उ सब एसमे ने जान के हमरा जे से काम करे के है। जे हाँ, एना कर ना, अपने लोग मिल के चल ना, ताहि ढंग के निर्देशित करे नेता सब। तो मने ओहिमे मेयर से झगड़ा नहीं हाँ, करू। मेयर, मेयर है तो हम कहलिए मेयर तो जनता के लागी बनल छै, वार्ड अध्यक्ष जनता के लागी बनल छै। अपने आप में हम भगवान तो नहीं छी जे हम बड़का भारी तो कोनो बड़की टोप नहीं छी, लेकिन जनता के काज करे लागी बनल छै। जनता के काज नहीं करबै तो हमरा मेयर बन के की हेतै, वार्ड अध्यक्ष की होतै? ताहि दुआरे जनता के काज करे के लेल हमरा मिल के नहीं, वास्तविक जनता के जे जनमुखी काज होते उ काज पर ध्यान देबऽ के, मिला मिलाव के कोन बात भेलै? तो उ हमर स्पष्ट धार के कारण से ई सब अलमल में पड़ि के हमरा चाहलकै जे ई जे एहि तरीका से चलते तो शायद हमरे सबके वर्चस्व घटि जायत, कि हमरे सबके काल्हि खुमा अपमान होत, कि हमरे सबके लोग नहीं मानऽ लागत, कि उ नेता बनि के उभरत, कि ताहि डर से ई सब जे से हमरा दबाव चाहल। ताहि के बाद अपने माओवादी में चलि गेलियै, ओ फिर माओवादी दिस के अनुभव के? जी नहीं, हम माओवादी में नहीं गेल रहियै। माओवादी में कहियो नहीं गेल रहियै हम। अहाँके ओहि समय में, ओहि आंदोलन के समय में, जब हम अपने के जे से थुनुआ भेलियै, थुना में चलि एलियै, तऽ ओहिठाम हमरा सबके जे हमर समर्थित कार्यकर्ता सब रहे, आ ओकरा सबके समेट के हमरे आंदोलन के मुद्दा के कंटिन्यूटी राखऽ में अपने के रामचंद्र झा जी, हम आदरणीय नेता मानै छी हुनका, ओ रामचंद्र झा जी अपने के जे है से, उ हमरा मुद्दा के कंटिन्यूटी राखि के जे है से ओहिठाम हमरे मुद्दा के संबोधन करे के लागी हमरा सब कार्यकर्ता के समर्थ के आ ओहि जगह प्रदर्शन करलकै, थाना में जे है धरना देलकै जे उ जे मुद्दा रहे निराला जी के जे वास्तव में जनता मुखी है, ताहि कारण से जे है से उ लागू होबऽ पड़लै, कार्यान्वयन होबऽ पड़लै। तऽ ओहि कारण से जे है से ओहिठाम जे है से विश्वनाथ यादव जी शिक्षा प्रमुख से राजीनामा भी देलकै, हुनका जे है से कंटिन्यूटी रखला से। हम तऽ थुना में रही, तऽ हम जे थुना में से निकलली तऽ हम सारा बात जानकारी भेल। ओहि दिन से हम ई बुझली जे वास्तव में जे जनता के मुद्दा बोल के जे नेता साथ देवे है ओकरा साथ देबऽ के चाही। अच्छा, ई आब हम सब सामाजिक एकीकृत साथ के एकीकृत समाजवादी पार्टी में गेली ओहि कारण से। अच्छा, तऽ ओहि कारण से गेलियै। आब एखन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में आयल छी, केना एली राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी? राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में आबऽ के सबसे बड़का कारण छै जे परिवर्तन के नारा लऽ के राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी चुनाव में एलै। और सबसे परिवर्तन बड़का की मुद्दा लऽ के एलै? हमरा अहाँ के नेपाल के इतिहास में मधेसी समुदाय के राष्ट्रीय राजनीति के राष्ट्रीय लीडर में अखनी तक की स्थिति नहीं छलै कोई स्वीकार कर। कोनो भी पार्टी हो, चाहे माले माओवादी, कांग्रेस, एकीकृत समाजवादी आदि इत्यादि जे भी पार्टी राष्ट्रीय स्तर से जे प्रमुख रूप से जे राष्ट्र के नेतृत्व करै छलै, उ पार्टी कहियो मधेसी के स्वीकार नहीं करलक। लेकिन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के आदरणीय श्रद्धेय अध्यक्ष हम रवि लामिछाने जी के भी पहिले ओतेक बढ़िया संहिता संबंधी चाहे मधेश संबंधी नहीं बढ़िया मानै छलै, लेकिन फिर भी 79 साल के चुनाव में जब ओ बालेंद्र शाह के एकटा मधेशी छौड़ा कहि के जे से आब संबोधनो भेलै आ ओहि ढंग से जे प्रधानमंत्री के उम्मीदवार जे घोषणा करलक पार्टी के निर्णय से, ओ हमरा सबके छू गेल। लेकिन फिर भी देश के जे स्थिति परिस्थिति विगत में बीतैत गेल रहे तऽ विश्वास नहीं भेल चुनाव में, फिर से ठगते जैसे मधेसी के वोट लेते, मधेसी समुदाय के संपूर्ण वोट लऽ कऽ कलेक्शन कऽ कऽ जैसे मधेसी के साथ धोखा करते, एहि अनदेशा ई डर रहे। ताहि दुआरे हमसब रामचंद्र झा के ही साथ में रहली, कहली विश्वास न है एकरा सबके, फेर धोखा ठगते मधेसी के चाहे देश के, ताहि कारण से विश्वास नहीं केली। लेकिन चुनाव पश्चात जनता जब अपार सफलता देलकै, अपार मत देलकै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के, तो अपना वचन पर अपना वचन पर नेपाल के इतिहास में प्रथम बेर मधेसी समुदाय के मधेसी छौड़ा के प्रधानमंत्री बनाबऽ के लेल जे प्रतिबद्धता केने रहे से पूरा केलखिन, आ जे डिलीवरी देबऽ के वचन केने रहे पार्टी जे हमसब एहि तरीका से जनता में काज करबै, ओहि के कंटिन्यूटी जे है से बालेंद्र शाह अपना सबके जे देश के सामान्य प्रधानमंत्री जी छै, ओ उनका नीति एहन लेलकै जे 100 दिने जे है से कार्यक्रम के नीति कार्यक्रम जे प्रस्तुत केलकै तऽ हम ओहिसँ प्रभावित भेली आ ई विश्वास केली कि जे परिवर्तन के नारा लगेलकै ओहि परिवर्तन के नारा के समय में विश्वास तऽ नहि करली विगत के इतिहास देखे के कारण से, लेकिन आब जे है जे प्रमाणित कऽ देलकै जे हम एकटा एहि ढंग के निर्णय करऽ के लेल जे साहस आ एकटा त्याग करलकै रवि लामिछाने जी, तऽ ओहि कारण से आबहु एहि परिवर्तन के पक्ष में जे हम नहि जेबै तऽ एकटा ओहि परिवर्तन नारा में एकटा अन्याय होतै, ताहि दुआरे हमसब जुड़ऽ चाहलियै। जुड़ि गेलियै। आब संगठनो निर्माण में अहाँके हम देख रहल छी, ठाम ठाम जा रहल छियै, आब उमेश निराला के लक्ष्य की छै? हमर लक्ष्य जे है से राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में जुड़ कऽ संगठन के बहुत चुस्त दुरुस्त मजबूत बनाबऽ के है आ पार्टी के निर्देशन अनुसार से जनता में पार्टी के नीति जे है से बुझाबऽ के है। ओहि अनुसार से हम अखन जनप्रतिनिधियो छी, अब हमरो सबके कार्यकाल 1 वर्ष के लमसम रहि गेल है, आ वही दरमियान वही नीति के अनुकूल हम सब जनता में काज करी आ बेसी से बेसी राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के पक्ष में जनता के मत लाबी, ताहि पक्ष में जे है से हमर काज करे के। लेकिन ओहिठाम तऽ हल्ला छै जे मेयर के उम्मीदवार के रूप में चूंकि अहाँके पहिनहो से लक्ष्यो देखल गेल छलै, ओहिमे की छै अथी? जी आब राजनीतिक है, आब सब कोई जन निर्वाचित हुआ चाहे छी, जनता से इलेक्टेड भऽ के चाहे छी जे हम से जनता के सेवा करी, तऽ एहिमे जनता सबके ई किस्म के अगर आवाज है जे ओ एहि किस्म के पद धारण करे के लेल आयल है, ओ हुनकर जैसे कि अपन माया प्रेम है आ अपन पार्टी जे जिम्मेवारी में हमरा काज करऽ कहतै हम ओहि ठाम काम करबै, ओ हमर अपन नीति। माने अपना अथी से नहि छै जे हम कोनो हालत में मेयर में चुनाव लड़ब, तेहन नहि। ओ तऽ जिद रखनाइ एकटा अपन आंतरिक मनोबल होइ छै, लेकिन हम मेरे में लड़बै तभी हम ओहि पार्टी में रहबै, ओहन मानसिकता नहि। अच्छा, जखन जसपा में रहियै तऽ ओकर तऽ आब संगठन तऽ बनि गेल रहै, एकर तऽ संगठन एखन छैहो नहि कतहु, तऽ ओहि आ दुनू में तुलना यदि कयल जाय तऽ केना करबै? राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सांगठनिक स्वरूप भले ही अखनी स्टार्टिंग पीरियड में है, अखनी पूर्णतः बहुत मजबूती के अवस्था में न है, लेकिन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के पक्ष में जनता के अखन तो मनसाय उतने है जतबे मत देने रहे। अब रह गेलै एहि पार्टी के संगठन स्वरूप बनाबऽ में जे सक्रिय भूमिका खेलबै तऽ संगठन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के संगठन जसर नेपाल जसपा नेपाल से कयो गुना ज्यादा मजबूत बनते से विश्वास है। केला तो हम संगठन जे समय में जीरो रहे जसपा नेपाल के मधेसी जन अधिकार फोरम नेपाल रही थी समय में शुरुआत कर लिए तो ओकरो जीरो रहे, लेकिन बनबैत बनबैत बहुत मजबूत बनेली, रात दिन खटलिए, तऽ ओही हिसाब से खटबै छी ना, फेर संगठन के मजबूत करबै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी। दिनेश यादव संगे के झगड़ा चलते रहते कि केना? वैचारिक है, हमरा तो व्यक्तिगत झगड़ा ओकरा जरे है नहीं, हुनका जरे वैचारिक झगड़ा कथी कही, व्यक्तिगत झगड़ा नहीं हुनका से, लेकिन राजनीतिक प्रतिवाद जे राजनीतिक गलत नीति कार्यक्रम अगाड़ी बढ़ेते ओकर विरोध सब दिन जे से निराला करबे टा करते, ओहिमे कोई जे से संकोच ना। अच्छा, अंत में किछु कहबै? अंत में एतने कहबै कि आब हम जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में जुड़ कऽ अगाड़ी बढ़ऽ के जे अभियान हम अपन मन में लेने छी, ओहिमे हम सम्पूर्ण जनता के विश्वास के लेल जे है से हम अपने सबके विश्वास पर खरा उतरी आ हम अपने सबके जे है से सेवा करऽ में हमेशा तत्पर रही आ आगामी दिन में जे अपने सबके माया प्रेम जहिना हम विगत में पहिने छी तेहने पाबी, से आशा अपेक्षा हम जनता से करबै। जी, ई छलथि है उमेश कुमार निराला जी, जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के नेता छथि, एखन ओना शहीद नगर नगर पालिका के वार्ड अध्यक्ष सेहो छथि। तऽ हुनका संग हमसब बातचीत कऽ रहल छलहुँ आ एहि पार्टी में केना एलै ताहि सबके विषय में। धन्यवाद। हम